चांदी की डोरी सोने का पलना झूला झुलाऊ तो या कौन तुझे ओ मेरे ललना हे लो लो कौन चांदी की डोरी चुप न तो हरम जी का कला पोपिया छै कथी भेल अरे सर कह जाली बोलू मद्रास तो कहाँ गेलियै हम कला जाऊ मद्रास हम्म? जेहने तू तेहने हम तऽ कला जाऊ हम मद्रास केना के कहै छी जेना तू तेना हम हमरा देखी तऽ पेट उगल हा तोरा कहाँ उगल हा हम ई धरने छियै तोरा तो कहाँ धरने छी केना बात हमर तू न बुझला बाते न हमर बुझला कथी नहीं बुझलियै बाप बने वाला छियो आप हैं? बाप बाप बने वाला छी रा ये तो ये बंगलिया के धिया पुता है बुझला तेला जाइत रहल जतरा पर बेग उगले के जे निकलली आ देख जी मेघवा आकाश में हमको लिखल आया ना हो गेल करिहट तऽ हमर घर वाली उल्टी कर देली हमर माय कहै छै बाप बने वाला रे सर उल्टी बहुते प्रकार से करे है लोग के गैस बन जाही तब करे है कौन पेट में बउआ है केना बुझ गेली तो बउआ है रा बेसी बुझै छौ तू गैस पर उल्टी होइ छै ओ दोसर उल्टी रहलै हमर माय कहलक ने आ गेली हमर माय ओकरा डॉक्टर के चेकअप कराबे चेक करबे गेल हाँ तो तो कतऽ जाइ छी यानी हम वएह आब कहाँ जायब चौक पर जायब चाय पियब ठंडा चाय आयब चल ने भैया आब तो दुनू गोरा सेमे भेला तोरो घरे छिपा पिटेबे करतो बुझला चला चौक पर पार्टी कऽ अबै छी कनि हम नहि जेबै तोरा दे सर एक दिना गेल रही तऽ मर्दानापुर वाली सब मारि खिया देल हमरा जो तोरा करनी पर मारि तोरा आइ लेल खेलियो तोरा चाही छौड़ी कथी कहू कि हमरा चाही वी I P ताहि पर तोरा ठोकवा देलियो एक बेर जो जो चुपचाप आ हे कहि दै छियो हे बेटे होते हाँ बेटे होतो तो भगवान से जे बेटे हो कहाँ दुना तोरा गाड़िया शराब तराब के चक्कर में न धरा हमरा होते बेटा जो न बेटे होते हमरा देख लियो ए, हमरा होते बेटा तो हम अंगना में कूदै कूदै के गीत गबै बधैया मोरा बाजे आंगना में बधैया मोरा बाजे आंगना में खुशी के बात पहिले पहिले जे हमरा पोते जे हेतै तऽ बड़ नीक हेतै कतऽ जाइ छी काकी ए जतो खिनकै लए टोकि दै छै शुभ शुभ काम लए जाइ छली जाइ छियै कनि कनियाके देखबै लए डॉक्टर से कैला कथी से एते सब खुश नजर अबै छी बीचेमे टोकि दे दै ए खुश एहि खातिर नजर अबै छियै कि हम दाइ बने वाला छियै दाइ बने वाला हाँ हमर बंगलिया के बौआ है हाँ गे दैया गे ओहि से कते खुश सब आबै छी हे आशीर्वाद लऽ लऽ बड़का छियै ने अच्छा खुशी रहू आ बढ़िया से अहाँके बौआ रहे आब देखो बंगलिया आब रहल तऽ तोही राज करबो ने बाप रे कते खुशी चेहरा पे अबी है तब के राज करते आय कोनो सौतीन के बेटी टांग अड़ा के देखा दियो बीचे बीच चीर देबै हम हे हे छोड़ा छोड़ा हमरा आर के तू अपन बात पर ध्यान दह देखै छ तोरा से बाद में एले कि नहीं एले बंगलिनिया आय आ तू देख ठरे के ठरे छ आ हमर बंगलिनिया माई बने वाला है चल पुतुआ चल डॉक्टर लग जाइ छी गे माय गे माय हमरा ताना मारि देलकी हमहूँ जाइ छी डॉक्टर ला चेक कराबे आब जैती ने मर्दाबा तऽ कतहु नहि जाय देबै कभी हमरे एगो बवाली हेतु आ तब चलि जायब जाइ छी कहे मर्दाबा के झूठे के हमर पैसा खर्चा भए गेल। तोरा कहबाक नहि चाही जे हमरा गैस बनल है कहि कऽ गैस से उल्टी भेलै आँय झूठे के पैसा लगलै कि नहि अल्ट्रासाउंड में लगलै की कहै छै 1000 रुपया आ तब बिना मतलब के दवाई देलकै डॉक्टर अथी करे है 5000 रुपया तुरंते खर्चा भऽ गेलै अम्मा जी ओमे हमार कौन गलती बा अब गैस से उल्टी भइल तो रोवा बोला तानी कि हम दादी बने वाली बानी तो ए तऽ तोरा नहि कहबाक चाही जे हमरा धुनि ढकार होइया गैस नहि तऽ बुझाइया आँय झूठे के हम गेली एखन डॉक्टर लग गेली कि नहि गेली चारिटा बातो कहलकै कहलकै बूढ़ तूढ़ भऽ के नहि बुझै छै धिया पुता रहै तऽ केहन उल्टी होइ है हमार का गलती बा एमे छन भर के खुशी दै छ तू एहनो एहनो बात होइ छै आँय झूठे फूसे के नाटक करैत रहल वो तो हमहू जानत बानी कि गैस से उल्टी हमार भइल हम तो वैसे ही बस कह देल कि हमार स्वामी जी न जाए कथी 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 भनर भनर कर छ कि जब झटक के आँय जात बानी हमार हर दुल्ही नहीं तऽ सत्तरी वाली काकी केहन बात हमरा कहि देलक हँ हमरा कत्ता केना भौजी ठीके छै बड़ खुश नजर आबै छै की बात पेट में बौआ न तऽ हबा अहाँके हो ना खुला बजै छियै बुझाइ जेतै पर सुनै गेल छियै हमरा बेटा होय वाला है बेटा बेटा एते खुश छी ने तऽ हमरे वजह से कैला एहन बात रहै छै बजिता अहाँ वजह से भेलियै कि हमरा वजह से होती बच्चा अहाँ जे दस दस साल देती रही ने ए, अहाँ अपना ला सोचू अहाँ अपना ला सोचू एते दिन से नगर में बसी छी एको खेलौना न हो ये होतै हम अपने नहीं ले छी अभी किया नहीं एहनो कहीं भेलिए न लेती आदमी कैला लू से यहाँ जाइ छी हम जाइ छी बुझली खुशी से हमरा ठेकाना न रही अहूँ के खियाए भोज कला टेंशन ए भोज पर भोज चलते ताले तक हमरा धिया पुता न होते ताले तक भोज करते रहबे हमरे वजह से तक बहू के तो बौआ हबे ना कहियारी के मर गेल हमने एक रोकती तन कथी मर गेल रह आज यहाँ जे पढ़निया के जे उठा के अनने रहियै आ दस आयते करियै तऽ मरे जाइत रह ने छोड़ू न ओहि कलमुही के नाम कैला ले छी पढ़निया तऽ हमरा घर में जहर घुल के चलि गेल बुझली ओकरा ओ चलि गेलै ने अभी हम सब सब सुखी शांति से छी आ खुशियो छी हमरा बेटे होते अहाँ देखबै बेटे बेटा हो या बेटी हो होती कथू तऽ हमरा ओहिसँ कथी हब सब खाली एतबी बात कहि के जायब जे अभी एकर मताई रो आ इहो एहने बात बजी हब तेना हमरा कोई धिया पुता होबे नहि करते मर्दानापुर वाली फोन चले करने आई नीक दिन से ओ जब हम ससुराल लऽ कऽ चलि आब ससुराल के लागी कथी लऽ आइ दिन के लऽ बाद लेबै एना हम नहि करियौ बुझला कि नहि काकी ये दै चेक करबै गेल छली कथी रिपोर्ट में कथी देला रिपोर्ट में देलकै 4 महीना के बच्चा है। 4 महीना के कैला से अहाँके जाननाइ जरूरी हबा ये तो ये बम बम आले हमरा कह हमरो खुशी लागल का ए उ छोड़ा छीट देलकै या हमरा कहै छलै कथी है रिपोर्ट में कहू ना हम नहीं कहबै केकरो हम फूटल ढोल थोली छी गैस बनेने छलै पेट में तैसे उल्टी भेलै या वाह हम कहै छलियै बम बम के जे कनिया के गैस बनल होतौ गैस तऽ वैक वैक करैत रही बकियाइत रही बकरैत रही देखियौ ने कनी देर तऽ हम एते खुशी भेली जे हम दाइ बनब लेकिन सब सपना ई चूर कऽ देलक हमर होबे करतै जाउ जाउ क्या जाउ नहीं काकी, कहिया जाउ। हेतै नहीं हेतै हम जाइ छी एते अपना दिन- ससुराल हाँ हाँ जाओ जाओ कम से कम अपन कनिया के ध्यान रखब उहो पेट से हाकी ओकरो गैस बना देने हब ए, एहन बात अहाँ केना बजै छी काकी आइ हमरा घरवाली के पेट में बौआ है ये है तो ठीके है ने अल्ट्रासाउंड सब करवा लेने है बड़ नीक है हमरे जका मुंह कान है हमरे जका नाक है हमरे जका आँख है सब हमरे जका आइए तऽ अखनिए देखा दे है आँखि है मुँह है बकनार छी अल्ट्रासाउंड में हमर कनिया कहै छलै सब मूर्खे है मूर्खे छी हम जाइ छियै आ जाइ छी लेने जाइ छी घरे पगलिनिया जा गेल होती चेकअप करा के ना तो कभी कथी खाए मांस मछली फल फ्रूट कथी खसी के की मुर्गा सब पूछ ले आ सब चीज आने के देबे खाए ला रे रे बम बम आय के के केना कतऽ गेल छली कतऽ गेल रहलियै तोरा न ले कहले चौक पर चलबा पार्टी करे हे पार्टी करबे बड़ कूदै छलै बड़ छीटै छलै बा कथी? घरवाली के छलै गैस्ट्रिक के प्रॉब्लम ताहि दुआरे उल्टी करै छलै तू कहै छी हमरा बेटा होत बेटी होत मत्ती कुछो न होत। ए, मत्ती सही हो कि खराब हो गेलो कथी के अखने गेल हुआ काकी एहन मजाक जे करबा हमरा जोरे तऽ हम चर्चा उड़ा देबो हम ओहिके मतलब डमरू झूठ बजै है डमरू झूठ भऽ गेल तो सच भऽ गेली रौ रे अखने काकी जाइ छलौ तऽ हमरा कहलक हम पुछलियै काकी केना रिपोर्ट मे आयल हाँ। तऽ कहै टेस्टिंग के प्रॉब्लम छलै अखने कहलकू गैस के वजह से उल्टी रहली हँ बड़ रहै छ कूदैत तू जा अब हम जाइ छियो तऽ घर जो न तो हम जाइ छी ससुराल ससुराल जाइ छा हँ अपना घरवाली के चेक करा ली हाथ तो हो सके हबो तबो के वजह से पेट फूल जाइ छै। मारबो चप्पल अखने कहि दै छियै हम हमरा हमरा साथ भगवान ना इंसाफी कैलक तू जा शुभ शुभ तू जाना पहले घरे हम जाइ छी। के बेटा हमरा घरवाली के पेट में हवा है ने कथी है वो फुटबॉल बौंगा के बेटा कहि के अशुद्ध बात रहैया बात माई लागत तो सूत गई वैसे भी हम तो नौटंकी कैले रही कि हमार पति जी पति परमेश्वर न जाए यहाँ से और वैसा ने भइल जैसे हम चाहली ओ, वैसे भी रही तो होए जाई न का बा वैसे टेंशन लेके जरूरी का नौटंकी तो बड़ा अच्छा कर दिया जबा बॉलीवुड में जबा आ फिल्म खेल अहिनो अहिनो नौटंकी होय है अहिनो अहिनो नौटंकी करे छै आ अम्मा जी और कोनो दोसर नौटंकी करे है भैया बौआ हो पेट में बौआ काम निकाल निकाल हमें निकाल गैस रही निकल गई देखा तो एकरा चक्कर में जतरा हम कैंसिल कर देली पेट पटक देली छोड़ देली आ खुशी से पूरा गांव में सबके रहली हम कह के बेटा होए वाला अब हमरा झूठ फूस के घुरिया देलक हमरा आ नौटंकी केलकै नौटंकी कोनो गैस तैस नहि बनल छलै तोरा रोके खातिर बुझली कि ने ओहे नौटंकी हमरा नहि करियो गे बाबा गे गे सब खेलिया गे गे एकरा चक्कर में सब हम छोड़ देली तू ओहिने नहि मारि खाय अपन थुथुरपन पर मारि खाय छ साला डमरू रहल हमरा कहत कथी सब फेन देखी त केहन केहन तऽ उल्टा बात कहतो ने कहलक हमहूँ जे छै ओ बनतारा वाली नहि छै ओकरा कहि देली जा से कहि देली कहली तू और ठरे के ठरे छ हमर पुतोह अब पेट सही निर्लज्ज न के बुझबी लाजे एक नहीं। नंबर ई नौटंकी बाज हुई, नौटंकी बाज हुई एक ए, नंबर। ये ना सुन, तू अपन बैग तैग पैक कर आ जो, निकल। ठीक ले। ओ my, रोही न दिए, अब रोही तभी तो पोता होई ना। नहीं चाहिए अखनी हमरा पता पति रहा दुई साल वही है, बुझला कि नहीं? कब एते हमर बेटा घर द्वार बनेते, तोहर नौटंकी बनी सके वाला है। और अम्मा जी चिता काहे देवे? नौटंकियों केला त इहे नौटंकी केला कि तू छन भर के खुशी देला कि धिया पुता है हमरा कह के। अम्मा जी वैसन बात नहीं खे, अब रोही दिन रोही तो हो जाए ना। नहीं हमरा चाहिए, नहीं है अखनी, बुझला कि नहीं? उ छोड़ा के कम बात नाटक के ना होबा, नहीं बुझला? हमर सास के दिल पर कते चोट लगते यह नाटक करबे त। एहन नौटंकी करले तो रुकला तो दूसरा तो रुकले ना, अब देखो ना जाए है कि नहीं। आय हम नहीं रुका देबै छोड़ा घर में, टेंशन होए का आदमी टेंशन पागल क्या नहीं। कोन नौटंकी खानदान से जन्मल छ रे, नहीं सुनै छ? निकल ना। आ गेली। के हमरा जो ना कथी मुंह तकै छी, ई नौटंकी बात पर अभी चल चल। चल। छोड़ दे तू, तू बैठा। चल। चल। सुनी ना हमार बात, हम रोवे के रोके खातिर नौटंकी कैली, हमार कोनो गलती नहीं के। गलती न तोर, अब तो तोर तो मुंह देखे न मन करिए हमरा, सही कह दे। हमके माफ कर देना, रुक जाई ना। कैले रुकते हैं? हुए के रहते कनिया दिन भेल तोरा या होइते कि नहीं होइते दिया बेटा, जा चल चल रे, चल। चल मैं चल। ए जे सुनी ना, जकरा खातिर रोके के नौटंकी कैले हमरे पर इल्जाम सब कुछ देता।